दर्शकवृंद नमस्कार। हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके स्वागत करै छी। जनकपुर धाम उपमहानगरपालिका में एडीबी के काज भेलै, जाहिके चर्चा शुरुआत में किछु खराब हिसाब से, ताहिके बाद बहुत जल्दी काज कयल गेलै जनप्रतिनिधि द्वारा, एहिके सेहो वाहवाही भेटलै। समग्र में जँ यदि कहल जाय तो एडीबी के काज चर्चे चर्चा से भरल रहलै, स्थानीय तौर पर, प्रदेश तौर पर आ केंद्र तौर पर भी। एडीबी के काज तऽ सम्पन्न भऽ गेलै, लेकिन ओहिसँ जुड़ल किछु बात सब, किछु चर्चा सब एखनो जारी रहल छै। ओहने किछु चर्चा किछु महीना पहिले सेहो मुआवजा भेटऽ लगायत के बात गौ संरक्षण मंच नेपाल उठेने रहे। आब आबि कऽ फेरसँ ओ मुद्दा कतौ ने कतौ धीरे धीरे आगा बढ़ि रहल छै। एहि संदर्भ में बातचीत करऽ जा रहल छी गौ संरक्षण मंच नेपाल के हमरा सबके अध्यक्ष जगदीश महासेठ जी आइ आमंत्रित केने छियनि स्टूडियो भीतर। हुनका संगे बातचीत करब जे ई मुद्दा फेरसँ लऽ कऽ आगा बढ़ि जे रहल छथि, एकर सब की छै पूरा समग्र में इएह मुद्दा लगायत स्थानीय मुद्दा सब भी बातचीत हेबे करतै आइ के प्राइम टाइम में। जगदीश जी, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। जी धन्यवाद। सबसँ पहिले ई बुझऽ चाहब जे ई मुद्दा के लऽ कऽ किछु महीना पहिले पत्रकार सम्मेलन सेहो भेल रहै अहाँ सबके तरफसँ, आब आबि कऽ फेरसँ ई उत्थान कऽ रहल छी, अचानक केना भऽ गेलै ई? सबसँ पहिले तऽ अपने के अपन टीवी के माध्यम से जते दर्शक बिन सब देख रहल छथि, अपनहु सबके सबसे पहिले गौ संरक्षण मंच परिवार के तरफ से जय श्री राम, जय जनकपुर धाम, जय गौ माता। देखियौ, हमसब रुकल नहीं छलियै कि अब हमसब देखलियै पहिले कि जे जनकपुर धाम के जे सड़क के विस्तार भेलै, किएक तऽ राजधानी होइवला छै अपने के, अखन फुल नहि भेल छै, नामकरण नहि भेल छै, तऽ ओहि स्थितिमे तऽ चौड़ाइ होइके चाही, एकदम अवश्य होइके चाही। एहिठामके जनकपुर धामवासी भी चाहलकै कि होइके चाही, ओहो चाहलकै नहि होइ कहिके। लेकिन अब ई बतायल जाओ कि जे निजी जमीन छै, जे एकरा लाल पुर्जा छै, अहाँके जे खरीदले छै, अहाँके अतिक्रमण नहि केले छै, ओ जमीन अहाँ अगर चौड़ाई करैके हिसाबमे, रोडके चौड़ाई करैके हिसाबमे अहाँ अधिग्रहण करै छियै तऽ नेपालके संविधानोमे लिखल छै कि किनको जगह अहाँ अधिग्रहण करै छियै अहाँ तऽ ओकरा मुआवजा दिअ पड़त। इएह बात बुझि रहल छी जे सर्वोच्च अदालत भी निर्णय केने छै बात जे कहली ने अपने जी, शुरुआत में तऽ ई चर्चा उठलै, लेकिन अहूँ एखन स्वीकार कर रहल छी जे 2-3 महीना किछु ओहन जे एक्टिव रूप से होबऽ के चाही छलै तेहन नहि भेलै। एखन आबि कऽ फेर अहाँ सब आगा बढ़ा रहल छी, की भेलै 2-3 महीना के? भेलै कि अपने के हमसब प्रथम जनकपुर धाम उप महानगरपालिका के एगो ज्ञापन पत्र देलियै एहि सम्बन्धी कि एहिठाम के जनता के जे अपने के जमीन अधिग्रहण केलिए, रोड चौड़ाई के लिए, ओकर क्षतिपूर्ति मुआवजा दियौ, जे सब टूट फूट भेलै ओकर क्षतिपूर्ति दियौ। आ तेसर सबसे महत्वपूर्ण चीज है अहाँके लगत कट्टा, जे अखनो नहि भेलै अपने के, जेकर 10 धूर जमीन छलै ओकर 3 धूर अहाँ लऽ लेलियै तऽ ओ तऽ 7 धूर बचलै ने, तऽ ओ टैक्स तीरत कोनो चीजके अहाँके 7 धूरके कि नहि, आ अखनो तक 10 धूरके टैक्स ले रहल छी, ओ 3 गो चीजके कट्टा होइके चाही, लगत भी कट्टा होइके चाही। ई बात अहाँ उप महानगरपालिका समक्ष रखलियै? उनका समक्ष रखली हमसब, ज्ञापन पत्र दिल्ली अपने के, बोदार्थ सम्पूर्ण मंत्रालय सबके दिल्ली। ओहिके बाद की भेल अपने के कि जनकपुर धाम उप महानगरपालिका से एहि सम्बन्धी कोनो चासो नहि भेलै, कोनो मतलब नहि भेलै, कोनो पहल नहि भेलै। कि हमसब वेट करैत रही कि देखिए जनकपुर धाम उप महानगरपालिका की करै छै, एहिपर कोनो चर्चा परिचर्चा कुछ नहि कलखिन। आब ओ सब उनका सबके बुझायल होतै कि एगो सिंगल जगदीश महासेठ की कऽ सकिए कहिके, लेकिन हम किनको लड़ाई करे नहि जाइ छी, ओ तऽ हनुमान जी के आदेश रहै छै, उनके आदेश से अपन जनता के सेवा करै छी, हम अपनो से नहि करै छी ना, तऽ हम कथी छी, हम कुछ एकदम फकीर छी हम। तऽ ओहिके बाद जब देखली कि नहि कहीं चलचुल भऽ रहल है तऽ हम अपने के एहिठाम के सब पार्टी से आग्रह केलिए जाके भेंट करके। एहि संदर्भ में किछु निकाल गेल छै उप महानगरपालिका के तरफ? कुछ नहीं, एखन तक एखन तक कुछ नहीं, हमरा सब कुछ जानकारी नहीं है। तऽ हम सब बहुत जगह पहल ई सब कैलिए, अपने सबके चर्चा पर कैलिए कि बहुतो जे जिनका सबके क्षति उनको सब कहली कि अपने सब निवेदन डालियो। लेकिन एहिठाम की छै अपना जनकपुर धाम देखल गेलै अपने के कि एहिठाम सब सुतल छै, एकदम नींद में सुतल छै कि आगाड़ी से अहाँके सामानो उनकर लऽ के चलि लेबै ने, डॉटो घींच लेबै, ओहिमे से नहि कुछ बोलत कि उनका डॉटो वही ला के दियौ, यानी खाना बना दियौ, खाना खुआ दियौ, हाथ धोआ दियौ, बेड पर सुता दियौ, से स्थिति भऽ गेल छै। घर के आगे रोड बनैत रहै छै लेकिन गुणस्तर हीन छै कि गुणस्तर छै कहिके एको बोलत नहि, देखत नहि कि मतलब पीड़ितो व्यक्ति सब नहि बोलै छै कि। तऽ हम कहली कि नहि ठीक छै, नहि कोइ बोलै छै कोई बात नहीं, लेकिन गौ संरक्षण मंच तऽ आइ तक जे आवाज उठलकै ओकरा बिना इंड के लिए नहि छोड़ै छै। तऽ हम तऽ जनता मुखी आवाज उठा रहल छी, कोनो हमर घर तऽ नहि टूटल जे हमरा चाही ढौआ, ओ तऽ जनताके ही सेवा तऽ करय पड़लै। आ हम जे पैदा लेले छी जाहि मानलू कि हिंदुत्व के घरमे, तऽ अपन हिंदुत्व के लेल कुछ करय पड़लै, समाजके लेल कुछ करय पड़लै कहिके। तब एक पर जब सब जगह से हम थाकि गेली, अपने के सब पार्टी सब कहि के थाकि गेली कि कम से कम आवाज उठैयो, नहीं उठाए वाला भेलै। तब एक हमसब अपन निर्णय कऽ के एहि बेर हमसब काठमांडू गेल छलहुँ कि अभी नगर पालिका मानलू जे जनकपुर धाम उप महानगर पालिका कोनो वास्ता नहि केलक, कोनो चर्चा परचर्चा किछु नहि केलक कहिके, तऽ एकर सम्बन्धित निकाय जे छै काठमांडू अपने मंत्रालय। तऽ एहि बेर अपने के हमसब 76/3/19 में हमसब वहाँ उनका समय लेलिए जे अपने के किनका से समय लेलिए? पूर्वाधार यातायात मंत्री छथिन ने, भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ जी अपने क्षेत्र के छै, अपने जिला के छथिन, जनकपुर धाम में उनको घर छै। उनका समय लेलिए, उनके निकाय पड़ै छै कि संबंधित मंत्रालय, उनका से जाके हमसब भेटली, समय देलखिन। आ भेटली हमसब, ओ ज्ञापन पत्र पढ़ि के सुनलिए, उनका कहबो के लिए कि अपने ही के क्षेत्र है, अहाँके बहुतो नगर पालिका के वार्ड तो उनके क्षेत्र पर ही 4 नंबर जैसे जीतल छथिन, अपने घर वहाँ है, सब चीज है। तो कम से कम जनकपुर धाम वासी के लेल जे मान लू कि एते सहयोग केलक रोड बनावे में, अहाँके अपन घर तक देलक अहाँके, ओकरा कम से कम मुआवजा तो दियौ, वो अपना घर से तो नहीं तीरे पड़त ना। चाहे जनकपुर धाम मंत्री रघुवीर महासेठ जी से अहाँ सब भेंट घाट जी भेंट घाट के लिए उनका लिखित दिली हम उनका कि अपने के मंत्रालय संबंधित है, हम सब नगर पालिका दिलिए, लेकिन नगर पालिका 400 नहीं लिखित, जबकि नगर पालिका में कोनो हम सब निजी किनको पॉकेट से नहीं मांग रहल छियै। अहाँ पहल कऽ सकै छलियै ना। अगर की अहाँ जवाब नहि एलै? सकै छी मंत्री तऽ जी से की जवाब एलै? तऽ मंत्री जी कहलखिन कि जगदीश जी अखन अषाढ़ मसान्त है, अषाढ़ मसान्त बीते दियौ, अषाढ़ के बाद हम एहि पर पूरा काज करब। तऽ हम कहली कि ठीक है, हमरा बड़ा खुशी लागल, कम से कम विश्वास तऽ दिलै, लेकिन करब किएक तऽ हम अपन काज के लेल नहि आयल छी अपने के कि हमरा नौकरी लगा दू या कोनो काम दू, हम जनता के काज के लग आयल छी, जनता के काज जे बोलि रहल छी अपने के ओहि पर अहाँ काज करबै से हम विश्वास ले रहल छी अपने से, आ जनतो के आशीर्वाद अपने के भेटत, एते हम कहलियै। ओहिके बाद वहाँ से अपने के हम विदा भेली। आ विदा मतलब अषाढ़ ई ई वर्ष बीतला के बाद काज कदम उठाबे के ओ अहाँके काज करब कहि के पूरा आश्वासन देलखिन कि केहन किसिम के काज, मतलब आप यानी कि ई जे हमसब मांग केली छी 3टा अपने के मुआवजा के, क्षतिपूर्ति के आ लगत कट्टा के 3 ऊपर काज करब। तऽ एहिमे तऽ कोनो लिखित अहाँ सबके भेटैत मानि लियौ जानकारी तऽ अहूँ सब विश्वस्त होइतो ने, ई तऽ मौखिके से कतेक विश्वास करबै? मौखिक भेल देखिए कतेक विश्वास अपने के। तऽ हमसब की एते तऽ बुझि लेलहुँ गौ संरक्षण मंच इतने कह के चुप नहीं बैठते। जब जनता के आवाज उठेली हम अपने के, जनता के लेल काज कर रहल छी अपने के हम, तो अब हम सब की करबे अपने के 15 गते के बाद हमर सबके टीम निकलते, जितने पीड़ित छे जिनका जिनका टूटले अपने के, चाहे वो 2000 घर हो चाहे 2500 घर है, टोटल जगह जाके घर टू डोर टू डोर जाके, बल्कि 2 महीना 4 महीना जे लगे एहि बीच में हम सब उनका रस्तो देखबे अपने के। आ ओहि बीच में हम सब पूरा सबके नाम ठेगाना, अहाँके कते जमीन अधिग्रहण भेल, कते क्षतिपूर्ति भेल, अहाँके कते लगत कट्टा करैके है, उ सबके अपने के हम सब फाइलिंग कऽ के एकदम फॉर्म भरवा के उनका सबके सिग्नेचर करा के आ फाइलिंग कऽ के आ टोटल फाइल फेर हम सब मंत्रालय जेबै। काल्हि मान लू कोई मंत्री होता, हमरा मंत्री से मतलब नहीं है, ओहि मंत्रालय से मतलब है, संबंधित निकाय से। मतलब एहि बीच में आब अहाँ सब प्रतीक्षा करबै आ ओही के बीच में डाटा कलेक्शन के काज करबै। आइ में हम सब अपने के माध्यम से संपूर्ण जनकपुर धाम वासी के सहयोग चाही जे हम सब पहुँची तो अपने सब धमाधम डाटा दू, जितने जल्दी दे दे ओते जल्दी जल्दी की होते कि हम सब वहाँ तक पुगायब। एहि विषय में आप बुझै छी ई जे तथ्यांक संकलन के बात अहाँ सब कहि रहल छी, ई तथ्यांक संकलन में कतेक हद तक अहाँ सबके आब एहिके लेल तऽ टीम चाही अहाँ सबके, ई टीम में मैन पावर लागत सब चीज हेतै, ओतेक अहाँ सबके जनशक्ति अरेंज भऽ जायत? हाँ, किएक तऽ गौ संरक्षण मंच में जते लागल छै जते के सहयोग भऽ रहल छै ओहिमे सब अपन अपन घर से लगबै छै। अहाँके एहिमे हमरा सबके ने बजट चाही, अखन तक आइ तक हमर सबके रिकॉर्ड रहे कि हम सब आइ तक 5 पैसा चंदा नहीं उठेले छी, लेकिन एक से एक कार्यक्रम होइ छै, जिनका जे कहली ओ कार्यक्रम कऽ देलक अपने के, जेना अपने ही सबके सहयोग होइए। आइ तक हमसब अहाँ मीडिया के पत्रकार बंधु के जे पत्रकार सम्मेलन करबै छी तऽ चाय नहि पीबै छी, बल्कि अहीं सबसे पी लै छी। तऽ एहिमे की है, स्वेच्छा से काम करे वाला हमर सबके टीम है, युवा है, उपाध्यक्ष यहाँ के संतोष शाह है और सब जे है से सब है कि आ सब ओहि हिसाब से काज करतै। ओतेक मैन पावर में अहाँ सबके समस्या नहीं है? नहीं, कोनो समस्या हमरा सबके नहीं है। कलेक्शनो करे में जेना बहुत के होइ छै ने, कार्यक्रम केलक तऽ बजट चाही, कार्यक्रम केलक कागज के बजट चाही, फलाना चीज बजट चाही, तऽ नाश्ता पर हमरा सब कुछ नहीं। हम सब तऽ अंदाजी जँ यदि समय के आकलन कयल जाय तऽ ई तथ्यांक संकलन में कतेक एस्टिमेट केने छी जे एतेक दिन लागि जायत? लागि जेतै, जाहि हिसाब से छै एहिठाम सुनि रहल छियै कि 1500 से 2000 तक घर है, तऽ ओहि हिसाब से कम से कम 2-3 महीना लागि जेतै। तऽ एहिमे जे छै ई जनकपुर धाम उप महानगर पालिका भीतर मात्रे अहाँ सब करबै या आरो कनिक विस्तार करऽ के सोचि रहल छी? जनकपुर धाम उप महानगर पालिका उप महानगर पालिका भीतर केंद्रित भऽ कऽ करबै। जी, करबै। प्रारंभिक अनुमान है जे 15 से 2000 के बीच में पीड़ित वर्ग। आ सब हमसब अखन जे कर रहल छी, किएक तऽ हमसब किलर नहीं ना, हमसब अंदाजी करबै ना, इहो बात है। बाद में अपन मंत्रालय से प्राविधिक खटाओ आ ओकर एक्चुअल ले, हमसब तऽ अंदाजी ने करबै, हमसब प्राविधिक तऽ नहीं छी, लेकिन अंदाजी हमसब क्षतिपूर्ति मुआवजा में लिख के ई जे जानकारी छै ई तऽ उप महानगरपालिका के तरफ से भी एगो रफ भेट सकै छलै अहाँ सबके ने, जे मानि लियौ सड़क निर्माण हमसब केने छियै तऽ उप महानगरपालिका भीतर एना एना छै, एते के आंशिक क्षति भेल छै, एते के पूर्ण भेल छै, ओ डाटा तऽ उप महानगरपालिका से लेल जा सकै छलै, समय बचि जाइत अहाँ सबके। तऽ न जनकपुर धाम उप महानगरपालिका एहि पर कोनो पहले नहि करे, उनका पास अपने डाटा नहीं है तो कथी डाटा देते। दोसर प्रयास केने छी, बुझे के प्रयास केली जे डाटा छै कि बहुत कोशिश केली, नहीं छै ओहिठाम हुनका, हुनका मतलब नहि रखल के तोड़ि देलकै, तोड़ि देलकै। आ सबसे तऽ और विडम्बना की छै देखियौ, जनकपुर धाम महानगरपालिका के हम किनको विरोध नहीं करै छी, देखियौ हम केला विरोध करबै किनको से, लेकिन जब वास्तविक चीज से तऽ लाबे पड़तै। आब ई बताउ जनकपुर धाम उप महानगरपालिका के नीति स्पष्ट है। आइ अहाँ मान लू अखन के जनप्रतिनिधि सब भेलखिन हँ तऽ जे छलैए 32 फीट ओकरा अहाँ 42 केलियै, जे छलैए 13 फीट ओकरा 33 फीट केलियै, मान लू बढ़ेलियै तोड़लियै। लेकिन हम एहि सम्बन्धमे एक बार मांग कैले छी अपनेके, हम लिखिते देले छियै नगरपालिकाके कि अहाँके जे कऽ रहल छी ओकर अहाँके एज कहिया तक एगो नीति होइके चाही ने कि एहि बेर जे टूटलियै मान लू तऽ ओकर 50 बरस या 100 बरस तक एकर एज रहतै, ओहिके बाद अपन कोइ तोड़तै फेरू। तऽ एते 100 बरस तक या 50 बरस तक तऽ एहिठामके जनता निश्चिन्त रहतै। अब अखन अहाँ जे 12 फीट छलै ओकरा 22 फीट केलियै, 42 के 52 केलियै, आ अहाँ चलि जेबै जनप्रतिनिधि सब, आ फेर काल्हि दोसर जनप्रतिनिधि अथी 5 साल बाद बदलै है, उ फेर की करतै 52.5 में फेर 62.5 कऽ देतै, 42.5 में 52.5 कऽ देतै, तऽ फेर दोसर अतै, फेर बढ़ते जेतै, के कते बेर तोड़तै। तऽ नीति स्पष्ट होइके चाही ने, उनका एगो नियम तऽ नीति होइके चाही कि नहि कि ई जे तोड़फोड़ भेलै अखन ई एते बरस तक आब नहि टूटफूट होतै, तब ने जनता निश्चिन्त रहतै, नहि तऽ जनता तऽ बिलटैत जेतै ने, बारम्बार तोड़ैत जेतै ने। किएक तऽ एगो घर बनाबैके लेल मनुष्यके अपनेके जिन्दगी गुजरि जाइ छै ईटा जोड़ैत जोड़ैत, आ ओकरा अहाँ सीधे डोजर लगा के तोड़ि दियौ, कुछो कऽ दियौ कहिके, तो कहाँ जेतै ई सब चीज तऽ ठीक छै जगदीश, लेकिन अहाँ पर जँ यदि मानि लियौ केओ व्यक्ति कहतै जे जगदीश महासेठ असगरे कैला घुमि रहल छै ई सब बात लऽ कऽ, जकर घर टूटलै, जकर घर सड़क में गेलै, तोड़ल गेलै, विभिन्न जे जे समस्या छै एहिसँ जुड़ल, ओ आगा आबि कऽ नहि बाजि रहल छै, तऽ जगदीश महासेठ कैला बाजि रहल छै, तऽ फेर अहाँ की जवाब देबै? हमसब देखियौ, हम तऽ की है कि जनतामुखी काज करै छी, नहि तऽ ओ जे पीड़ित वर्ग छै ओकरो आबऽ पड़लै ने। अते अते ओहो सब हम जनै छियै कि ओहो सब अते कि समय अते ओकरा जगावला काम करै छी ने। आब घर घर जेबै अपने के हम तऽ हुनका सबसँ आग्रह करबै कि नहि, बहुत सबके आग्रह करबै कि अपने सब जे काज कऽ रहल छी हम तऽ कमसँ कम अपनहु सब आयल जाउ, तऽ जहिया आबैके मौका होतै ओहो सब एता। आ सब कहि रहल छथि कि जगह जगह से फोन आ रहल छै कि जगदीश जी कहिया से कार्यक्रम शुरू करबै, कहिया। अब की है कि सब आदमी रोड पर नहीं अबै छै। अब देखबे केलियै अहाँके, अब एगो बेचारा 9 नंबर वार्ड के अध्यक्ष अपन लड़ाइ लड़लखिन तऽ ओकरा पकड़ि के थुनि देलकै। तऽ यहाँ डरै छै ने। अखन अखन तऽ कानूनमे की छै अहाँके, अखन की जकरा पास ताकत है, जकरा पास बल है, ई बुझी जे आम जनता जकरा समस्या भेलै ओ हिचकिचा रहल छै आगा बढ़ै कि कोई आबो नेतृत्व करो कहि के। अच्छा, तऽ ओहि हिसाब के अब हम तऽ की है कि हम अपना हिसाब से नहीं, हम हनुमान जी के हिसाब से उहे सब कहता, सबके उहे सद्बुद्धि देता कि नहीं अपन अधिकार। अहाँ विश्वस्त छियै जे ई मुआवजा के बात जखन हेतै, लागत कट्टा के बात जखन हेतै, अहाँ सब जे कार्यक्रम आगा बढ़ेबै तऽ ओहिमे अहाँ सबके समर्थन भेटत, ओहिमे अहाँ विश्वस्त छियै? भेटतै, विश्वस्त छियै हमसब। किएक तऽ हमसब उनके लेल काज कऽ रहल छी, अपना लेल काज नहि ने कऽ रहल छी। उनका से चंदा नहीं ने मांगि रहल छी हम, उनका नहीं ने कहै छी कि एहिमे एते बजट खर्च होतै। हमसब तऽ अपन लगानी करके उनकर अधिकार के सुरक्षित होय, जनता बुझे। आइ नेपालमे किएक एना भऽ रहल छै कि जनता मतलबे नहि छै कोनो अहाँके। अब कोइ कऽ देता भऽ गेलै, कमसँ कम अहाँके आगे रोड बनि रहल है, ओहिमे गुणस्तर है कि गुणस्तरहीन है से कमसँ कम नहि बोलि सकै छी अहाँ। आइ देखियौ नेपालमे अहाँके इहे लियौ, टैक्स पर टैक्स, टैक्स पे टैक्स ठेपि रहल है अहाँके, आ कोइ कुछ बोलि रहल है नहीं, नहीं बोलि रहल है तऽ बोले पड़लै ने अहाँके। यही बगलमे हिन्दुस्तान है, 50 पैसा अगर पेट्रोल बढ़ि जाइ छै अहाँके तऽ की से की भऽ जाइ छै। आ एहिठाम तऽ पेट्रोलमे 10 रुपया बढ़ा दियौ कोनो फर्क नहि पड़ै छै, जे गैस अहाँके अगर 500 रुपया है ओकर 1000 रुपया कऽ दियौ कोनो फर्क नहि पड़ै छै। मुआवजा जँ यदि नहि भेटल छै एखन तक, आर आर जगह पर मानि लियौ अन्य कोनो भी प्रोजेक्ट होइ छै, विकास निर्माण के काज होइ छै, तऽ ओहिमे मुआवजा भेटै छै जमीन अधिग्रहण भेलाके बाद। उप महानगरपालिका जनकपुर धाम उप महानगरपालिकामे जँ यदि नहि भेटलैए तऽ ओहिमे कतऽ अहाँके कमी कमजोरी बुझाइए? आ देखियौ, जनकपुर नगर धाम उप महानगरपालिका हमसब बुझै छियै कि इनकर जे जनकपुर धाम उप महानगरपालिका के सक्षम नहीं छै कि अरबों अरबों तीरते, लेकिन उनका तो कम से कम पहल करे के चाही ना। मान लू जनता के प्रतिनिधि बन के हम पहल के लिए आवाज रखली, जनता के मुख्य आवाज रखली, हम अपन आवाज तो नहीं रखली, जनता के आवाज रखलिए, तो उनका कम से कम संघीय सरकार से भी तो पहल करे के चाही, कहे के चाही कम से कम हमरा सबके बैठा के या मीटिंग करके या निर्णय करे के चाही कि ठीक है हम सब अगाडि पहल कर रहल छी। कोनो प्रतिक्रिया नहीं देखलिए कि तब हम सब अगाडि बढ़लिए एहिमे। अब देखियौ 6 लाइन बनलैए, फर्स्ट क्लास 6 लाइन बनलै, अपने के सबके मुआवजा भेटलैए, पिपरा में देखियौ सबके मुआवजा भेटलैए, काठमांडू में भेटलैए, सब जगह एहन कहै छी ने। एहि बेर हम गेल रही काठमांडू, संविधानेमे छै आ सर्वोच्च अदालत सेहो निर्णय केले छै, एहिठाम बहुतो निर्णयो करा के लेल है आ ओ रखले है फोटो रख जकाँ। अपने के नथुनीलाल दास जी सब, जीवस बच्चार जी सब करीब 25-30 आदमी के अपने के स्टेशन से लके आ शिव चौक के व्यक्ति सब अहाँके सर्वोच्च से निर्णयो करा के लायल छै, हमरा पास ओकर कॉपी है निर्णय के। उनको सबे कहलिए तो कहै छै हम ई करब कहि के तो हमर दोसर तोड़ि देत। देखियौ डर छै आदमी के, आगे आबे ला नहीं चाहै छै, लेकिन आबे तऽ पड़तै ना। आ ओते बेरके अहाँके हिन्दुस्तान में अहाँके देश आजाद भेलै, महात्मा गांधी अगाडि बढ़लै कि नहीं बढ़लै? उनका पास कथी रहै? एगो लाठी रहै आ एगो ऊपर पे खाली एगो वस्त्र रहै और कुछ रहै, लेकिन बढ़लै ना अगाडि। आइ उनकर नाम ले रहल है कि नहीं ले रहल है? तहे तऽ हमसब एगो फकीर छी, बढ़ि रहल छी अगाडि। एहिमे एगो चीज बुझब, राजनीतिको दल के तऽ अहाँ सबके सपोर्ट नहीं एखन, तऽ ई बिना राजनीतिक दल के समर्थन ओहिना अहाँ सब अपन मांग संबोधन करवा लेबै, मुआवजा भेटनाइ लगायत लागत कट्टा, एहिमे तऽ कतेक अहाँ विश्वस्त रहबै? ये प्रक्रिया जब बढ़े लगतै ना तऽ जे राजनीतिक दल सब अखन नहीं अबै छै सब राजनीतिक दल अगाडि बढ़तै। ओ तऽ भेलै जे मेहनत कोई करे फल लेबऽ बेर में आबि जाए। हाँ, सीहे एहिठाम छेबे करै के, एहिठाम उहे बाते छै कि अखन कोनो नहीं बढ़त। ऊंचाई हम के ला देखा रहो यानी देखा आबी, ऊंचाई हम के ला देखा रहो, लेकिन हम एते विश्वस्त छी कि हम अपने नहीं बढ़लियै। हमरा बढ़ावे में सबसे बड़ा हाथ हनुमान जी के है, वो प्रेरणा देलखिन तुम आगे बढ़ो, पीछे मत देखो क्या है नहीं है, सो कह करके आगे बढ़ो और काम करो, सफलता तुम्हारे हाथ में रहेगा। क्या तो गौ संरक्षण मंच के हम ही अध्यक्ष नहीं छे, ओकर अध्यक्ष प्रोग्राम जी है आ सेनापति हनुमान जी है, आ हम सब एगो सिपाही के रूप में काज करै छियै, जे जे अरबै छथि से करै छियै अपने के। नहीं अपने देखियौ ने, आदमी के बुझे के चाही। आ बताउ अपने के, आ कुछो छै जिंदगी में, एगो मृत्यु तऽ सत्य है ना। आ कितना बड़का बिल्डिंग बना लू, कितना कुछ कर लू। एडीबी के जे काज भेलै एखन, आब एकरा बरसात से सेहो जोड़ि कऽ देखी। एखन जखन हम अहाँ बात कऽ रहल छी तखनो बारिश भऽ रहल छै। जनकपुर धाम उप महानगरपालिका में 1-1.5 घंटा के बरसात होइते की स्थिति भऽ जाइ छै कहऽ नहि पड़तै। ई दृश्य अपन टीवी पर बार बार चलबो केलै। तऽ एडीबी के काज पर शुरुओसँ प्रश्न चिन्ह उठै छलै, एखन आब आबि कऽ कतौ ने कतौ शंका तऽ होबऽ लगतै। एहि पर की बुझाइ अहाँके जे कतऽ कमी कमजोरी भेल छै, कथी छै? हम एहि पर काज केले छी। हमहूँ 5 साल अपने के पार्टी से जन प्रतिनिधि बनि के गेल छी नगरपालिका की, जाहि वक्त में चुनाव फुनाव नहीं भेल रहे अपने के, हम एहि पर विशेष काज केलिए। एडीबी पर हम देखिए कि जनता के हक में कोन नीक होतै, काल्हि एकर काज केला से नीक होतै कि नहीं होतै। हम जगह जगह बहुत जगह गुणस्तरहीन काज होय तऽ ओकरा रोकबैले छी, चेंज करबैले छी अपने के। हम ई जे अखन जे पानी जे लगल अपने के, ई सब एहिठाम के हम हमरा अहाँके जनता के गलती आ जनप्रतिनिधि के गलती छै जे ओकरा वास्ता निकलके कोनो निगरानी निकलके अपने के। हम अपने के शुरू में एहि पर विरोध केले रहियै, बहुत स्टेपो लेले रहियै। एगो बैठको भेल रही अपने के एडीपी के ऑफिस में, 2 बेर 3 बेर बैठक भेलै, जाहिमे C D O, S P, C D O बैठक ढुंगाना सी डी ओ साहब रहै, गणेश थापा एस पी रहै अपने के, और सब जते सब बैठल पूरा मीटिंग भेलै। प्राविधिक रहै झाजी समथिंग कोई कहि के, तऽ हम झाजी से कहलियै कि झाजी अपने ही बतायल जाओ जे बिना नीचा सपोर्टिंग के, जबकि 6 लाइन बनल है जाके हम उठू निरीक्षण केले रहियै, नीचा ढलाई देले है, बिना सपोर्टिंग के अहाँ जे ई बनेली है नाला, जबकि अहाँ ठीक है नक्शा अहाँ के बनले है, जे बनेले है तो काठमांडू वाला बनेले है ना, तऽ काठमांडू के हिसाब से बनेले है, काठमांडू के माटि की होइ छै कड़ा है, हमरा सबके माटि लूज है, तऽ अहाँ बिना सपोर्टिंग के जे दे रहल छी ना, अथी राखि रहल छी ओहिपर अहाँ हिम पाइप, उ अहाँके तो धँसतै, धँसतै तऽ लाग छूटतै अहाँके, तऽ पानी तऽ नीचे से अतै। आ दोसरमे ओकर चौड़ाइयो बहुत कम है, मुँह कम है, फोर्सो नहि जतै अहाँके, तऽ ई अहाँ 6 महीना के हमरा गारंटी दे सकै छी टिकतै कहि के? जानकी जी के स्थान है बोलू कहि के। तो जानकी जी के जब ही नाम कहलियै डरा गेलखिन, कहलखिन जगदीश जी हम स्पष्ट कहै छी कि हम 6 महीना के एकर गारंटी नहि देब। एहिठाम शुरुआते से मतलब, मतलब, जी, जी, मतलब हाँ, शुरुआते शुरुआते से एहि पर हाँ, पहल भऽ रहल छै, पहल भऽ रहल छै। आ प्रश्न चिन्ह उठि रहल छै, उठि रहल छै। ओहिके लेकिन बाद काज नहि भेलै। हाँ, ठीक छै, ओहिके- एहिके चर्चा जी, आगाँ जी। बढ़ायब, एगो छोट छिन ब्रेक लेबऽ पड़तै। जी, जी। दर्शकवृंद, समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के। विश्राम के बाद जे अबै छी तऽ जगदीश संगे बातचीत आगाँ बढ़ेबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फेर से स्वागत करै छी। हमरा सबके साथ में आइ छथि जगदीश महासेठ जी, गौ संरक्षण मंच नेपाल के अध्यक्ष। हुनका संगे बातचीत कर रहल छी स्थानीय मुद्दा लगायत जे ओ सब जनकपुर धाम महानगरपालिका में एडीबी के अंतर्गत जे काज भेलै आ घर सब जे जाहिमे टूटलै ओहिके मुआवजा के बात लगायत ओहिसँ जुड़ल बात सब आगाँ बढ़ा रहल छथि, की केना प्रगति छै ओहि सबसँ बातचीत कर रहल छी। जगदीश जी, एहिसँ जी। ब्रेक से पहिले जे चर्चा जारी जी, छलै जी। एडीबी के प्रसंग जी, जी, में, ADB एगो के। चीज आरो एहिमे बुझऽ के प्रयास करब। एडीबी के काज भेलै, अपन टीवी के तरफ से बातचीत भी कयल गेल रहे एहि बेर में उप महानगरपालिका के प्रमुख लाल किशोर जी से, तो ओ कहलखिन हेँ जे एहि बेर जतेक पानि लागि रहल छै ई अत्यधिक वर्षा के कारण भऽ रहल छै, काज एहिमे काज में त्रुटि नहि रहि गेल छै, ई प्राकृतिक विपत्ति छै, एहिमे हमसब किछु नहि कऽ सकै छी। तऽ हुनकर बात कैला नहि मानल जा सकै छै जे काज बढ़िआँ भेल छै आ बरसात छै, प्राकृतिक विपत्ति तऽ आम मानव तऽ नहि रोकि सकै छै, एहि बातमे कैला नहि विश्वास करबै अहाँ? देखू की है कि जे वक्त सबमे काज शुरू भेलै अहाँके, इनका समयमे तऽ बहुत कम बाकी रहि गेल छलै काज अहाँके ने, शुरुआत इनका से पहिले से काज सब भेलै कि ओहि समयके उनका जानकारी नहीं है कि वो प्रतिनिधि जाइत छलकै, जबकि हम दुनू को एके पार्टी पर रही, लाल किशोर जी हम एके पार्टी से, हम सद्भावना पार्टी से जाइत रही वक्त में प्रतिनिधि बन के, लेकिन हम शेयर करी उनका साथ में कि तो उनका याद करे के चाहिए उस समय के बाद। तो इनका अयला के बाद में ई अपने बुझि रहल छथि कि बरसात भेलै ताहि हिसाब से भेलै, लेकिन बरसात के वजह से नहीं, बरसात पहले होइ छलै अपने के पानी निकलि जाइ छलै, लेकिन मेन की हुए अपने के नाला के जे पानि के जे फोर्स जते अहाँके तो उ नाला के मुँह होइके चाही ने, तऽ काठमाण्डू देखियौ तऽ इएह इएह बड़का अहाँ मुँह छै कि तऽ सीधे निकलै छै। दोसर जतऽ अहाँ निकासा कैले छियै, जे पोखरिमे जलाद पोखरिमे या जहाँ कैले छियै, तऽ अहाँके नाला जे बनै है ने तऽ नाला ऐसे कहते हेतै ऐसे ऐसे कऽ के ढेराइके हिसाब जाइ है ने तहन ने पानि निकलत अहाँके। नाला अहाँके जतऽ पलक जेना पलक तेनाहिते रखि देले है, लेवल नहीं मिलल छै। नहीं से संपूर्ण जनकपुर धामवासी देखले है। हम अहाँके एते काज केलियै ओहि वक्तमे जे अपने सबके मीडियामे, जनकपुर मीडियामे, जनकपुर रेडियोमे, अथी टीवीमे, प्रत्येक रेडियो स्टेशन सबसे हम ओहि चीजके रखले छी बात। पत्रकार सम्मेलन बहुतो बार केलियै अपने के, हम सब चीज रखलियै अपने के, हम मीटिंग कऽ के हम सी डी ओ से मंगलियै एकर जानकारी। दोसर एक चीजके और हम कहले रही कि 1 अरब 98 करोड़ रुपया ऋण आयल रहै, जे ऋण के पैसा तऽ तीर्थ जनते ने टैक्स के हिसाब से, तऽ 98 करोड़ के काज अगर भेलै, 1 अरब पैसा कहाँ गेलै, ओकरो हिसाब खोजले रहियै, सब मीटिंग से उठि के भागि गेलै कि अपने के, ओकरो हिसाब खोजे चाहे जनता के। काज बढ़िया नहीं भेलै, नहीं ताहिके भेलै। कारण समस्या अहाँ सब देखियौ भऽ रहल जतऽ छै। जतऽ चैम्बर बनल छै, हम्म। हम आब हमरा तऽ किरा स्पष्ट हम कहब हनुमान जी के प्रत्यक्ष ओ रहि के हम मेयर साहब के भी एहि बेर कहलियै कि जहाँ जहाँ वो जे चैम्बर बना रहल है, चैम्बर के प्लस्तर नहीं कर रहल है, चैम्बर में देखिए वहाँ के एको आदमी घुसि सके इतना बड़का चैम्बर बनेले है और प्लस्तर कोनो चैम्बर के प्लस्तर नहीं है अपने के, तऽ कम से कम इनका तऽ अपन देखे के चाही ने। आब खैर देखलखिन नहीं देखिए अलग बात छै, लेकिन इनका से पहले काज भेल छै। हम अपने के राम मंदिर के जे टावर है, मानि लिअ एगो चीज बुझबै, जेना ई बात तऽ सब आदमी जनै छै जे जनप्रतिनिधि निर्वाचित होबऽ से पहिलहो किछु काज सब भेलै, बहुते काज आ भेल छै। मानि लियौ ओहिके जँ यदि त्रुटि छै, कमी कमजोरी छै, जाहिके असर तऽ एखनो देखेबे करतै, ओहिके जिम्मा जनप्रतिनिधि पर देनाइ ई तऽ कतौ ने कतौ जायज नहि हेतै, केला तऽ ओ तऽ काज भेला के बाद एलथि हँ। जी, जी, हम तऽ हम तऽ सम्पूर्ण कहाँ दोष जनप्रतिनिधिए पर तऽ नहि देल जा सकै हम छै। सब कहाँ ओहिसे पहिले हम कहलियै कि इनका आबे से पहिले काज भेल छै और सब काज जे हम खुद निगरानी में हमसब देखले छियै आ विरोध केले छियै। ई तऽ बादमे एलखिन ने, इनका मालूमो नहि छै कि केना केना रखायल छै कहिके, आ कई एम एम के कैंसिल भेल छै, कई एम एम के रखेके बात भेल छै, ओहि रहै 3 एम एम के पाइप आ 2 एम एम के, 3 एम एम वाला अहाँके पतला रहै, 2 एम एम वाला मोटा रहै अपने के, तऽ ओकरा हमसब कैंसिल करै छियै, नहि अहाँके मोटा वाला पाइप रखे पड़त, नहि तऽ अहाँ ओकर गारंटी दिअ तऽ उहे रखू खाली, तऽ ओहो कैंसिल करबेले छियै आ ओहो पाइप सब रखले छियै। दोसर अपने के एक दिन हम ऐसे निरीक्षण में गेली तऽ सौतनिया इनार छै राम चौक पर आ राम टावर के पास में देखली कि अपने के उ जे हमसब छाटि देले रही जे पाइप पतला वाला उ रखल, तुरंत अपने के इंजीनियर वीरेंद्र यादव जी के फोन केलिए, अवध किशोर जे ठेकेदार के प्रतिनिधि रहे यहाँ के, मैंने रमेश सिंह ठेकेदार रहे, ओकर बोलेली, ओकरा बोले हम कि क्या हो रहा है, अभी हम देखाबे इसको, खबर करे प्रशासन वगैरह सबको, तो नहीं नहीं जगदीश हम कल हटा देते हैं। दोसर दिन वो हटल के यहाँ के, लेकिन जगदीशे महासेठ एगो कहाँ कहाँ निरीक्षण करते। मतलब एहिमे इहो बहुत एहि हिसाब गड़बड़ से भेल भी छै। बुझल जा सके ने जे जी। आम जनता सेहो चाँखि नहि देलकै, नहि देलकै जँ तकर यदि परिणाम हमर छै। घर में काज भऽ रहल अइ हाँ। तऽ कोन हिसाब से भऽ रहल छै, आम रहल छै। जनता के भी चाँखि देबऽ चाही, चाही। चाही की, चाही, तऽ एहिमे कतौ ने कतौ हम नहि तऽ अहाँ आइ चुकलहुँ। आइ अहाँके पानि एहि हिसाब से नहि रहतै, अभी तऽ कुछ नहि भेल, अब कुछ दिन के बाद देखबै अहाँके नीचा से पानि निकलल, एहि लागि कि हेम पाइप धंसत अहाँके नीचाँ सपोर्टिंग नहि कुछो, आ लाग कम है कि कमे के लाग है कि। अच्छा, मतलब अहाँ ई कहि रहल छी जे ई एखन एहिसँ बेसियो खराब अवस्था हेतै। अवस्था हेतै कि तेहन है। तऽ एहिपर कमसँ कम अभियो हम चाहबै, आब जनकपुर धाम उप महानगरपालिका भेलै, जे प्रतिनिधि सब छथिन, मेयर साहब सब छथिन, एहिपर कमसँ कम पहल करत। हम हुनका दोष नहि दऽ रहल छी, कियाकि हुनका समय नहि भेल छै, हम प्रत्यक्ष छी तऽ हम किना केना कहियै। आब देखलियै ओहि पेड़ पत्रिका सबमे सब हुनके दोष दै, लेकिन हम दोष नहि दै छियै हुनका, एहि लए कऽ ओहि वक्तमे ओ नहि छथिन। अच्छा, आब एहिमे जेना सम्भवतः जाहि हिसाबसँ चर्चा भऽ रहल छै, जनकपुर तऽ राजधानी बनतै, एहिमे प्रदेशो सरकार तऽ आब चाँखि लऽ सकै छलै जे हमर राजधानी केहन हैत, एकर सौन्दर्यकरणसँ लऽ कऽ सब चीजके बात जेना हेतै, सड़कके बात हेतै, नाला सबके बात हेतै, प्रदेशो सरकारके खास ओतेक ध्यान नहि देखल जा रहल नहि छै। प्रदेश सरकार अखन देखै छियै, ओहि दिन देखलियै अपनेके फेसबुकमे, प्रदेश सरकारके जे जंत्री मंत्री सब छथिन, अब असार मसान समाप्त होए लगलै ने अपनेके, तऽ लॉजमे होटल सबमे बैठ के हिसाब मिलानी करा रहल छै। ओहिमे देखलियै हम अपनेके रानी शर्मा जी के फोटो, उनका पत्रकार पूछ रहे तऽ उल्टे डाँटि रहल है, अपन पति के साथ हिसाब मिलानी कर रहल है। तऽ लाज मर्द वाला तऽ एहन चीज है अहाँके जेकि हिसाब मिलानी करे जाइ छै होटलमे। तऽ ओ प्रदेश सरकार जनकपुर धामके लेल की करतै, एहिठामके जनताके लेल की सोचतै। दोसर एकटा आओर अपने जनकपुर धामके लेल बहुत बड़ा समस्या छै अपनेके आयवला, जेकि अहाँ पिचिंग तऽ कऽ देलियै, अहाँ टाइल्सो लगा देलियै पिचमे मानि लू, लेकिन एगो बहुत बड़ा मुद्दा होइ छै कि फोहर व्यवस्थापन जब तक नहि करबै अहाँ तब तक सब फीका है ने। नाला साफो नहि होइ छै टाइम नहि होइ छै। फोहर व्यवस्थापन मेन फेके के कहाँ फेकबै अहाँ, तऽ ओहिके लेल तऽ पछिला पछिला सरकार सब पर सेहो दोष देल जाइ छै ने, जे पछिला बेर जे जनप्रतिनिधि छलै तऽ ओ सब विवाद कऽ देलखिन, लैंडफिल साइट नहि बनऽ दै छै, तऽ ओ तऽ आब ओकरा हम क्लियर कऽ दै छी अहाँके, विवाद थमाइ क्लियर कऽ दै छी। नहि तऽ अहिना होइ छै, ई पक्ष ओकरा पर आरोप नहि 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 आरोप नहि, हम क्लियर कऽ दै छी अपने के। ओ जे विवाद भऽ विवाद भऽ ओकर तऽ एग्रीमेंटो नहि बनल रहै। ओहिके बाद हम खुद पहल कयले छी, हम खुद काठमांडू गेल छी, चौधरी जे छथिन अहाँके केंद्रीय अध्यक्ष गुठीके, उनका समक्षमे हम अहाँके इंजीनियर साहब, हाकिम साहब रहे अहाँके पुण्य प्रसाद लुटल, से सब गे जाके वहाँ अपने के ओहिके बाद कहली कि और क्षेत्रमे विवाद भए छै तऽ अपने क्षेत्रमे किएक नहि होइ। प्रोको महुआ के भोल छै, भोल गाँव, भोलमे अपने के गुठी के जगह, उ जगह 12 बीघा 10 कट्ठा 16 धूर जमीन हमसब 20 बरस के लीज पर एग्रीमेंट करबेली, 8 प्रति है ओकर पेपर जे अहाँ सबके मीडिया के हम देले छी अपने के, हम एग्रीमेंट करबेलियै। एग्रीमेंट भेलाके बादमे हमसब गाँववला सब कनि विरोध केलखिन, हमसब हुनका सबके बैठा के कई बेर मीटिंग भेलै नगरपालिकामे, ओहि समयमे जनप्रतिनिधि नहि रहै अपने के, हुनका सबके कहली कि एक बेर देखू ई कोनो लैंड फिल अथी अहाँ गन्हायवला नहि छै, एहिमे सब प्रोडक्ट होतै, जेना खाद प्रोडक्ट होतै, पानी प्रोडक्ट बहुतो किस्मके होतै, एहिके बदलामे बल्कि हमसब रोड बना देब, स्कूल बना देब, अहाँके स्वास्थ्य केन्द्र बना देब। आ जे एहिमे जते आदमी जोतै छलियै जमीनके गुठीके, तऽ एहिमे जकर जकर काम लगतै अहीं सबके परिवारके बाल बच्चाके काम लगतै, सब भऽ गेल रहै तैयारी, टोटल भऽ गेल रहै कि खाली शुरुआत करैके बाकी रहै। ओहिके बादमे अहाँके की भऽ गेलै कि आ गेलै जनप्रतिनिधि सब, आ 48 करोड़ रुपैआ सेहो छुटियाल रहै ए डी पी से, नगरपालिका से 5 पैसा नहि लगतै। अब ई सब नहि कऽ पलखिन, ओहिपर पहल नहि केलखिन, बुझि गेलियै। आ ओ पैसा फिरत गेलै। भोइल के आ फुलगमा के लाइन फील्ड साइट के एतेक विवाद भऽ चुकलै जगदीश लाइन जी, फील्ड साइट के एग्रीमेंट नहि भेलै ने, भोइल के तऽ एग्रीमेंट भेल रहै ने। नहि, एहि विषय पर एतेक विवाद भऽ चुकल छै, अहूँ जनै छी। आब विवाद होइत होइत ओकरा की भऽ गेलै, ओ मुद्दा आब कात लागि गेल छै, ओहि पर चर्चे नहि भऽ रहल लेकिन छै। समस्या है ना, लैंड फील्ड काल्हि समस्या है ना अहाँके, अहाँ कतऽ फेकबै? अखन चोरा चोरा के मालूम केकरो जमीन में केकरो जमीन फेक अबै छी। एक बेर अहाँ दूधमती में फेकली तऽ ओहि जाके गौ संरक्षण मंच अहाँके विरोध केलक, तऽ ओहिठाम बंद भेल, जेकि अहाँके श्मशानोके पाटि देले रहियै आ अथीके नदियोके पाटि देले रहियै, दूधमतीके प्रदूषण कऽ देले रहियै, तऽ बंद भेल। तऽ आब कतऽ फेकबै? कते दिन दोसर दोसरके ओहिठाम फेकैत रहबै अहाँ? लाइट फिर से चाही तऽ ओहोमे विरोध, ओहोमे विरोध, दोसरो जगह करबै, तेसरो जगह लेबै अहाँ। आब सुनै छियै की कहै छथिन, हम एक दिन प्रश्न केले रहियै एगो पदाधिकारीसँ, जनप्रतिनिधि बहुत बड़ा पदाधिकारीसँ बात केले रहियै कि अपने सब एते मेहनत कऽ के हमसब लाइन फिल साइल करबै ले रही अपनेके, आ तब अपने सब केला कैल्सिंग करा देलियै आ पैसो छुटियाल अहाँके दिए नहि पड़ै। तऽ कहै छै जगदीश छोड़ू ओहिठामके बात, आब विवाद होइ छै, आब हमसब जमीन कीन के बनबै। तऽ हम कहलियै जमीन कीन के बनबै, जाहिठाम बनबै ओहि जगह विवाद नहि होतै, ओहिठाम अगर विवाद करत कि नहि? हम कहलियै स्पष्टे कहलियै देखू हमरा नहि रही, हम कहलियै कि एहिके मतलब है कि आब गुठीवलामे कमीशन नहि भेटित, आब जे जमीन कीन के बनबै तऽ करोड़ करोड़ के अहाँके कमीशन होयत, ताहिके लेल मतलब हमसब कैंसिल करा देलियै। अंतिम में इएह बुझल जाय जे लैंडफिल साइट के जत एते चर्चा भऽ रहल छै जे छै, नियत मजबूत नहि छै जे बनाबी। एकदम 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 स्पष्ट छै बात। नहि तऽ एते दिन धरि समस्या समाधान भऽ चुकल रहै। जमीन वाला समस्या समाधान भऽ गेल रहै। अहाँके 20 वर्ष लीज पर देले रहै अहाँके गुठी संस्थान। हमरा पास अखनो कागज है, आ अपनो सबके सबके बटले छी हम, कई बेर पत्रकार सम्मेलन कैले छी हम। ठीक छै, एगो दोसर प्रसंग आनी। जनकपुर धाम महानगर पालिका सब चीज भऽ रहल छै, आब रोड चौड़ा भेलै, सौंदर्यकरण दुनिया जहान एहि सबके नाम पर आब जानकी मंदिर में सेहो सौंदर्यकरण के बात सब आबि रहल छै, 2-3 जगह से सेहो समझौता भेलै। एहि बीच में आब आबि कऽ अचानक एक सप्ताह से टाइल्स जखन लागि रहल छै, मार्बल सब लागि रहल छै, एहि के समाचार सब आब आबि रहल छै बाहर, आरोप प्रत्यारोप चलि रहल छै जे सौंदर्यकरण के नाम पर जानकी मंदिर के जे कमजोर बनायल जा रहल छै, ओकर भौतिक संरचना लगायत ई सब चीज कतेक अहाँ सबके सेहो जानकारी है? जानकारी है की कहबै छी अपने के हम। अब यह बहुत दुख के बात लगे है जनकपुर धाम में कि जे जानकी मंदिर के व्यवस्थापन पक्ष है, सबसे बड़ा गलती उनकर छै, कमजोर छै उ। नहीं तो उ त मान लियो सहयोग ल रहल छथिन ने जे केओ बढ़िया क दे मंदिर के। हम अपने के एक त की चौतरफी अहाँ के आक्रमण भ गेल है हाइट के, जेकर निर्णय भ गेल है कि 31 फीट से ऊपर नहीं बना सकै छी, है कि नहीं, सेहो कंप्लीट नहीं भ पा रहे, नगर पालिका कर पा रहा है ने कोई कर रहा है जानकी मंदिर के सौंदर्य बचावे के लिए। किया तो जनकपुर धाम में जँ जानकी मंदिर है तो जनकपुर धाम के वासी एहिठाम जीवित छै, आ बाल बच्चा पलाइ है, व्यापार होइ छै, न तऽ कुछो छै, न कोनो फैक्ट्री छै, न कुछो छै, चुरट फैक्ट्री छलै ओ खत्म भऽ गेल। तऽ वहीके लऽ कऽ ने पर्यटक सब अबै अहाँके। अब रहलै अहाँके ओकर जे अखन जे मार्बल लागि रहल है, हमरा शुरूमे जानकारी भेल, हमरा जानकारी भेल कि ओहिठाम अहाँके कथी कहै छै से जस्ट जानकी मंदिरके अगाड़ीमे शिलान्यास भेलैए। हमर सबके ई जे मुख्यमंत्री छथिन ओ कहलखिन हँ कहिके, हम बड़ा अचम्भ लागल कि जे एते बड़के मंदिर जे टीकमगढ़ के रानी बनेलखिन उनकर प्लेट तऽ कहीं पर न है। आइ जखने ओ शिलान्यास कलखिन तऽ काल्हि तऽ उनका प्लेट लगतै ओहिठाम, ओ मार्बल लगाबैके हिसाबमे। दोसर मार्बल जे लगा रहल छथि ओ तऽ सबसँ बड़ा गलत भेलै, किएक तऽ पुरातत्व विभागके हिसाबसँ ने अपनेके जानकी मन्दिरके सौन्दर्यीकरण या हर चीज व्यवस्था करै छै। ओहिठाम जे खरंजा देखबै ईंटाके लागल, जे बहुत बड़े बड़े मंदिर सबमे देखबै अपनेके, ओ तऽ पुरातत्व विभाग बड़ा सोचि समझिके लगेले है ने, जे अखनो जानकी ओतऽ अहाँके राम मन्दिरमे है, जानकी मन्दिरमे अखन बाहरमे जे लागल है अपनेके, तऽ ओ जे अहाँके खरंजाके झाँपिके अहाँ टाइल्स आधुनिक कऽ रहल छियै, देखा रहल छियै आधुनिक कऽ रहल छियै, लेकिन गर्मी जे आयत अहाँके जेना भीतरमे जे कऽ देले छी अहाँ जानकी मन्दिरके भीतरमे, ओहि अहाँके 10-11 बजेके बाद जखन गर्मी छै धूप छै तखन अहाँ खाली पैर नहि जा सकै छी, सीधे फोका लऽ लेत अहाँके, पाकत अहाँके। तऽ गर्मीमे पाकत आ ठण्डीमे कथी कहै छै बात पकड़ै है ठण्डा से पकड़त, से स्थिति भऽ रहल है। अहाँ तऽ लगा रहल छी खूब बढ़िआँ शर्ट, हम पोलिस्टरके लगा लेली खूब चमकै छै, लेकिन पोलिस्टर कते खराबी करी भीतर से उहे जनै छै लगाबैवला व्यक्ति सब, जब खराबी करी तब। तऽ ओहि समय हम जानकारी भेटल, हम चुकल नहि छियै इसीमे, हम तुरंत जाके अपने के हम भेटली छोटा मोहन जी छथिन राम रोशन दास। एहिमे इहो तऽ बुझि जेतै ने जे मानि लियौ ठीक छै सौंदर्यकरण भऽ रहल छै तऽ आब गर्मी ठंडी ई सब चीज तऽ हेबे करतै, तऽ विरोध कैला जखन नीक चीज भऽ रहल छै आ कनिक समस्या छै तऽ एहिमे अहाँ प्रश्न कैला ठाढ़ करबै? प्रश्न देखियौ ओ लगेला से फायदा की छै, गरफायदा की छै अहाँके सेहो देखे पड़त ने। नीक लगतै देखऽ मे, इतर के आबि सकै छै, नीक तऽ सुन्दर छै, आधुनिक भऽ गेलै। नहीं नहीं, हम मालूम ना, हम कथी मलमल के शर्ट लगा ली देखे में खूब चमकैत रहै छै, लेकिन भीतर में ओहिसे अहाँके चर्म रोग होइ छै, बहुतो रंग के होइ छै ने, फड़ा फुंसी भए छै। तऽ ओहन काज हम किया करब जे ओहि पर चले देखे में सुन्दर लगत आ चलब तऽ बरसात में स्लिप भऽ जायत, चलब तऽ गर्मी में पाकत, ठंडा में बात पकड़त, ओहन काज किया करब? ई जानकारी तऽ रहल हेतै, प्राविधिको व्यक्ति के रहल हेतै, व्यवस्थापनो पक्ष के रहल हेतै, से जानकारी नहि लै है सब। ई तऽ सौंदर्यकरण करल छै, आदमी बुझलक ए बाप रे बाप 9 करोड़ रुपया ले सौंदर्यकरण कर रहल है, प्रदेश सरकार बड़ नीक काज कर रहल है, लेकिन ओहिके पीछे की छै गड़बड़ी से नहि बुझलै कि। तऽ हम अपने बता दी तऽ एहि सम्बन्धमे हम छोटा महंत रोशन दास जी से जाके भेंट केली। हम कहली कि ई सब जे करवा रहल छियै तऽ काल्हि तऽ जानकी मंदिर पर खतरा होयत, हम कहली देखियौ स्पष्ट कहले छियै। आ दोसर ओहिठाम बोर्ड लगतै मुख्यमंत्री जी के, शिलान्यास कहीं भेलैया, अहाँ देखा दू तऽ एको जगह हुनकर बोर्ड लागल कही के टीकमगढ़ के रानी के, से कहै ना ई की कर रहल छी, की कहै छी हमरा देखू, हम स्पष्ट कहै छी जगदीश जी अपने विरोध नहि करियौ, अपने विरोध करबै तऽ 9 करोड़ रुपया आ रहल चलि जेतै। देखियौ ओहि वक्तमे कहलखिन। आब हम कहलियै सम्बन्धिते व्यक्ति जिनका छै उहे कहि नहि कहि रहल है तऽ हम तऽ कितनो विरोध करबै तऽ कोनो फर्क नहि पड़तै, तऽ हम चुप बनेलियै। हम कहलियै जानकी जी आब देखियौ अपने ही खाली हनुमान जी कहि देलियै देखू की भऽ रहल है, आ से आइ किएक विरोध कऽ रहल छथि, एहिसँ की प्रश्न होइ छै कि ई बुझले होता कि 9 करोड़ रुपैआ हमरा हाथमे आयत आ हम अपना हिसाबसँ काम करायब। आ अखन जे न्यूज सुनै छियै कि हिनका पुछबो नहि करै है, कोनो राय विचार नहि लै है कहिके, तऽ ताहि हिसाबसँ आब विरोध करै छथि। तऽ शुरूमे करैके चाही ने, एहिसँ इएह स्पष्ट होइ छै ने। ओहि समयमे अहाँ ओकरा नक्शा मंगले रहितियै, ओकर योजना मंगले रहितियै, अहाँ की की लगायब, केना केना लगायब, कतऽ कतऽ लगायब, से हमरा स्पष्ट देखा। काज सब जते गड़बड़ होइतै होइ छै समग्र में इएह बुझल जाय जे काज सब जे भऽ रहल छै जनकपुर धाम महानगरपालिका में सौंदर्यकरण के नाम पर या नीक बनाबऽ के नाम पर, एक तऽ कमी कमजोरी छै, दोसर प्लानिंग बढ़िया जकाँ नहि भऽ रहल छै, आ कतौ ने कतौ जे भ्रष्टाचार के बात छै सेहो अबै छै। छै, स्पष्ट भाई छै ने, जब प्लानिंग नहि बताबी यहाँ जनता के, जबकि नियम छै यहाँ कानून छै कि अगर कहीं पर कोनो रोडो बना रहल छी अहाँके, तऽ के बना रहल है, कते मटेरियल रखबै, की की मटेरियल लेबै, कते दिनमे तैयारी होतै, ओ सबके बोर्ड टाँगे पड़ै छै, नियम छै अपनेके। आइ राम मन्दिरमे देखियौ, राम मन्दिरके हमसब विरोध करै छियै। राम मन्दिरमे पुराना वाला जे हनुमान जीके मन्दिर तोड़िके आ जगमोहन तोड़िके जे बनलकै यऽ, अखन देखियौ अहाँके पूरा पुरातत्व विभागके हिसाबसँ बनल है, कते सुन्दर लगत देखैमे, अहाँके देखैमे लागि रहल है, ओहिमे टाइल्स तऽ नहि लगेले है। तऽ ई सब होइ छै कि तऽ प्लानिंग होइके चाही, अहाँके योजना रहैके चाही। योजना प्लानिंग हिसाबसँ नहि करबै तऽ बड़ा तकलीफ होइ छै कि। लेकिन सबसँ हम इएह कहला चाहै छी, देखियौ कि कहै छी अपनेके, क्या लेके आया जग में, क्या लेकर जाना है, 2 दिन की जन जिंदगी 2 दिन का मेला है। आ कथी लऽ के एलियै हमी, की लऽ के एलियै आ की लऽ के जेबै, सब वही जगह रहि जेतै। आ 2 दिन के जिंदगी है, एक दिन मौत अबे करतै, अपने जाइके है। ताहिके लेल सब कोइ कम से कम हनुमान जी सब कोई के संपूर्ण जनकपुर धामवासी के नेतागण सबसे जनप्रतिनिधि सबके सद्बुद्धि दो जे जनकपुर धामवासी के लेल, जनकपुर के लेल, जानकी माता के लेल नीक काज करे, हम सेहे आशा करै छी और कुछ नहीं कहिके। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एनो बातचीत केलहुँ, अपन विचार सब रखलहुँ, की केना योजना सब रहलै ओहिके बारे में, बहुत बहुत धन्यवाद। जी अपनहु के धन्यवाद, संपूर्ण श्रोतागण जी सब धन्यवाद, आ पुनः सबके अपनहु सबके टीवी समुदाय के पूरा परिवार के गौ संरक्षण मंच नेपाल के तरफ से जय श्री राम, जय जनकपुर धाम, जय गौ माता। दर्शकवृंद, जगदीश महासेठ जी छलथि गौ संरक्षण मंच के अध्यक्ष। जनकपुर धाम उपमहानगरपालिका में एडीबी के तहत जे काज भेल छलै ओहिके घर अधिग्रहण के विषय के लऽ कऽ, मुआवजा लागत कट्टा के विषय के लऽ कऽ काज कऽ रहल छथि, ओहि विषय में हुनका संगे बातचीत केने रही। आइ के प्राइम टाइम के समय एतै हमरा सबके समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब, ताधरि के लेल अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार। जय श्री राम।